आ दिन छै आ के ने नहायल हेतै आ से भागल फिरै छै आइ। देखै छियै कते परेशान करै बाप रे बाप भागल फिरै एहन रे बाप रे जगलात के दिन छै तऽ तू यहाँ जब नहा ले हम नहीं ने चल ने रे बौआ बाबू नहीं नहीं अबै तऽ नहीं नहीं अबै हां गेल कि ना कतऽ भागि कतऽ भगबै आब आब कह आब कह रे बेटा नहेबे कि नहि नहेबे नहीं हम नहीं ने नहि नहेब ठंडा लगैया तोरा तऽ हम कल पर नहाबै छी कल पर जाइ छी नहाय ला रे पता छौ तोरा आइ के दिन में लोग तऽ पोखरी में नहाय छै पोखरी में और मोल ले जेतै ना तुती लगे मर जेतै लोग तोरा बुद्धियो नहि हो आ पोखरी में जा डूब काटे छै ते गो तिलवा के लाई मिलै छै त्यागो तिलवा के लाई मिलै छै हाँ, चूड़ा के लाई मुरही के लाई सब लाई मिलै छै जा डूबी कटबी त्यागो तो बाबू के कुछ कादी ना पोखल में अरे तोहर बाप तो नहेल को हमहूँ हम नहेलियै नहेलियै अब तू यहाँ अच्छे से नहीं नहाय छै ओसन जाइत कहीं के चुपचाप चलब नहाय के हो तो नहाय के हो बुझले आई में ठंडा में तो तू ला जेतै लोग अरे नहीं कुछ होते नहीं कुछ होते हम सब नहेले कहाँ कुछ भेले भेले कुछ आ जब तक नहीं नहेबी तब तक बेटा तोरा तिल के लाई नहीं मिलतो आ ना कुछो के लाई मिलतो जो हम नहीं खाब नहीं खाब नहीं खाब नहीं खाब जो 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 पकड़ू टांग पकड़ू पकड़ू एकरा नहीं ले हर हर गंगे हर हर गंगे जहाँ नहाए वही गंगे जहाँ नहाए वही गंगे महादेव की जय हो भोलेनाथ की जय हो भोले बाबा की जय हो ओ ओ महादेव की जय हो भोलेनाथ की जय हो चुपचाप रह देखियो चाचा नहा रहल छै देखै छियै आँय? देखियो चाचा नहा रहल छै पहिले चल चाचा बुलबा के गाना नहीं हाँ, बुढ़बा के छै। नहीं ई सब निकालो कि मैं आ गई भौजी, मैं कथी कथी पेड़ लेने है भौजी हां ये ई बुआ कहाँ पकड़ायल घर पर तो खेल नहीं की कहै छी बहुत देर से एकरा पीछे परेशान छी कहाँ कहाँ नहीं दौड़ेला दुनू जा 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 जो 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 रे भतीजा अरे जा पहिले लोग सब पोखरी में जा डुबकी मारे छले त्यागो लाई मिले छले अरे जा मग पानी डालबी त्यागो लाई मिलतो धर जल्दी बाप के आलू तो तुला नहीं मिला अरे मिलते ना मिलते ना कौन कौन करेगा कते रे भसम रहा रे भसम रहा की कहै छी जहिया से ठंडी एलै तहिया से देखै छी नहाय है कहियो बाप रे बा एक नंबर के भसम हां करेगा गिरिया आई हा गिरिया आई हा एकरा हम खोदलिए छल नहीं डाल दे भागल छी कटा के ठंडा लागै छै छी कटा के भागल छल कते बाप रे पेड़ या बाप, गई की मैं एकरा देह में चिल्लर फड़ल छै बौआ ये। आजकल लगे आजकल लगे खोल पैंट पैंट खोलबे पैंट खोल खोले जे खोले जे खोले देखी देखी दू दू गो पैंट छै रे रे बाप कन्ने ना भाग कपड़ा कते पेड़ लेने है बौआ या नहीं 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 हम नहीं मारबो मारबो देखै छी तऽ बांध देबो हम से कहै छियै चाचा नहा रहल देखै नै छी कहाँ ठंडा लागै छै चल बुलवा के कनु नहीं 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 नहाए नहीं ठंडा लागे है रे देखी ना नहीं लगा नहीं नहीं ये मार भी एक मार मार पानी दबो ठंडा अपने आप भाग छै, जाएगा। कौन? तो पहले तू धाला तू धाला देखी ए बम बम महादेव देखिए, देखिए, देखिए आ जा आ जा आ जा आ जा आ जा बेटा आ जा आओ आओ कहाँ ना ठंडा लगे है ना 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 हम अपने देना हम अपने देना इधर आ, अपने इधर आ, देना मारो एक अपने पूरी देना पकड़ के पोछ देबो हर हर गंगे जहाँ नहाए वही गंगे। पकड़ के छू भागबे त मारबो बेटा हर हर गंगे जहाँ नहाए वही गंगे, जहाँ नहाए वही गंगे। आप बता लगे हो जार पानी ढाले त मात्र जार लगे है फेरने लागे है वो तो ना जलने लगे यार तब कहै छलै जाड़ झूठो के लागै छै डराइ छले ठीक है ना माथा में का जग लगा लाल जग का है बाप रे बाप के मैं गया जल्दी हो जात के नहीं होते बेटा हमर नहा के आग लग में बैठा देबो तो तिल चल देबी ना काले हां हां बहुते तोरा मिलतौ, सब कुछ बहुते। देबो लाई देबी ना हां अच्छा तो लाई दी आमला आ नहीं दली मत की तगल बात काटबो सब नहीं चीज देबो मिलतौ तब ने सब तू चीज कहिया। आ चल चाचा कल के जा मांग तू पान डाल भी त्यागो लाई मिल तो कहाँ मिले अखन ते दियो खेबियो दियो अखन ते ठंडे पानी से नहाना चाहिए अब बेटा जो बजाइए ताली बाप को गाना चाहिए बेटा नहा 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 बोगले बोगले भगला आके फटाफट नहीं नहाय छल त कते मोल देह में छलौ आय कते देखे में एक सुंदर नंबर लागै के छै, छतू कते रे। लागै छै। आब चल घर आब तोरा लाई मिलतो बुझलै ना तिल के लाई मुरही के लाई चूड़ा के लाई सब कुछ मिलतो आब सबके देबी ना हाँ चल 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 बउआ अरे हमरा रखिया तिल के लाई। हां जा तोरा नहीं देबा। लिया ले नहीं आब जाइ छी घरे निकाल के रखब। चल। हां ला हम बेटा हमर नहा ले। चलो चलो चलो। ए दाइ, हम अपना पुतहुआ के जे कहलियै से लाइ बना कऽ राखि लेला घर ने, तऽ नहि रखलकै। कहलकै तिले संक्रांति दिन बनतै आ तिले संक्रांति दिन बालू गरमे गरमे खायब। हर हमेशा छहर महर में ई अपने में रही सब ला, बुझलियै? आ हमरा परेशान परेशान कर दे। ई नहि कि ठंडी समय में माँ यहाँ बैठू तऽ बोलू तिले संक्रांति दिन बनतै आ बोलू गरमे गरमे खेतै। ये अपन पोता चूना लाल के नहीं देखे छे भिनसरे से। ये अपन बौआ नहाय नहि छलै, बुझलियै? हाँ। तऽ ओकर माय गेलै ओकरा खेंघारने आ गेलै नहबै लए ओकर माय या बाप। बुझक आई तिला संक्रांति है तब छोड़ा दे नहीं नहाय है। आँय? नहीं नहाय है, बुझलियै? आ जबरदस्ती गेलै गा मौगिया के कहै छलै नहीं दौड़ू अते, आ गेलै गा दुनू खेंघारने ओकर माय बाप, बुझलियै? माँ ये की कहै छथिन? कते मुश्किल से ई छोड़वा नहेलकै या बड दौड़ैला बड दौड़ैला दुनू दादी प्राणी के के। आँय? के दादी, ये मैं बाबू हमरा नहा देला। देखो, केना हमरा कनै। कोला में ले हमरा आबि। आइ राउ देखी तारो राइ रो ठंडा के समय चले आइ तिला संक्रांति त नहीं रहे भी पता राउ। आइ एहन सब बात नहा नहीं। का लाइ खेलकै कि नहीं खेलकै? दादी के आँय? लाई दे ना हमरा। रो बौआ लाइ कत से दियौ? देखै छियै पाक बना के रखने छै तोहर माय जे हो केहन हो बेलूरी से नहीं हो मालूम। भोजा बेर में तो कुम्हार रोपैला कहलकै बोलू तिला संक्रांति दिन बोलू बनेबै आ बोलू गरमे गरमे बोलू हाँ, तऽ खेबै। सही तऽ जान कहलियै गे। ने, अखन जे बनैथिन तऽ सबके गरम गरम खेतै बैठ कऽ। My आँय? जल्दी ला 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 ला। लाइ कत से दियौ? केहन भौजी हो से तोरा मालूम नहीं हौ। भोजा बेर में कुम्हार रोपै हौ। आँय कहलियै एकरा 2 दिन पहिले बनबेला तऽ नहीं बनल, कोई अभी बनबै छै। रुक ना दै छियौ, पाक बनल है या ना कनिका बैठ कऽ कनि हिल ये मिल कऽ कर my देना। भौजी के नहीं होए बनाने, तू तो पुराना आदमी छै। हाँ बाबू पुराना है, कम दुनू मिल के बनाने होलो। ओ पाक गलबै छलै तभी से रौ। तऽ तू सब कहिया सिखबी? पागल सब दिन बेटा। हमही सब बना देबौ। बात छोड़, पहिने तिल चाउर ले पोता रौ। आ, दे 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 दादी हमरा दे पहिले ले हमरा दे। कही तिल चाउर बहबे? हम नहीं बहब तिल चाउर बगला की नहीं। मत की नहीं तन चला जा 5 गो रुपया मांगत ले तो देबे नहीं कले जा। रौ आब देबौ ना, पहिले जे कहै से पहिले कह ना। आ, नहीं तो बोलत जे खेती में बोए तो कते मेहनत लागे छै, हमरा नहीं मेहनत लागत बोब त। नहीं रो पता आब देबौ देबौ ले। कही तिल चाउर बहबे? हम कथी कहबो? कही हाँ बहबौ। हाँ बहबो। हाँ ला। कही तिल चाउर बहबे? हाँ बहबो। तिल चाउर बहबे? बहबो। हाँ ठीक हो पता। ठीक हो। रुक हटता तोरा बाबू के दै छियौ हटता। ले बाबू के दी। ले अब बेटा रौ कही तिल चाउर बहबे? हाँ बहबो। बहबै ने? हाँ। हाँ ले हमर बेटा कते दुलारी। तिल चाउर बहबे? हाँ बहबै। हाँ तिल चाउर बहबे? हाँ बहबै। बाबू के बाबू तिल चाउर बहबे? हाँ बहबै। लिया तिल चाउर बहबे? हाँ, बहबै। हाँ नीक जकाँ खइहे बेटा रौ। ले रौ ले बौआ ले। कही तिल चाउर बहबे? हाँ my बो। तिल चाउर बहबे? कते बेर कहै छी? एक बेर कहली तऽ भेलै नहि। आँय? ये केना यहाँ बजै छी? ये कथी लए हड़बड़ाइ छी यहाँ? ये 5 बेर कहै तिल चाउर बहबे, तिल 5 बहबे बेर तिल चाउर बहबे करै छी। यहाँ चुपचाप कले मचे बैठू वहाँ। बाबू चुप रहे ना हो, मैं तो करे अहाँ विध व्यवहार में हर वक्त हमरा अथी डालैत रहै छी। हमेशा बाबू उल्ट उल्टे बात कहतो। कए बेर भेलो बेटा रौ? दुए बार भेलो my. कही तिल चाउर बहबे? My बहबो। तिल चाउर बहबे? हाँ बहबो। तिल चाउर बहबे? बहबो। हाँ बेटा भऽ गेल देखी तऽ। हाँ आ एकरा हर हमेशा रहै धर फरी देने। अहाँके भूख लागि गेल है याइ? आँय? भूख नहि लागत, भिनसरे से नहा के बैठल छी। आँय? आखे नहा के जे से लाइयो नहि बनल ये। लाइ नहि बना कऽ दै छी ने। लिअ है लिअ पहिने यहाँ लिअ। हम की पुतौआ लेतै बाद में। लिअ कहियौ तिल चाउर बहबे? आइ हम की बहाब? आँय? आँय? अहाँ जे बहाल छी तब ने ओते भेल ये। ये हम तऽ बहबे केलियै, अहाँ कहियौ ने ई पबनी में कहै छै तिल चाउर बहबे? तिल चाउर हमे बहै के कोन बात है? ओहन बेटी पुतहुआ यऽ बेटा your यऽ आ पुतहु अबै छै ओना कैला बजै छै यहाँ तिका तिका बात कैला बजै छै यहाँ ये? अहाँ बजाबै छी तब ने बजै छी, अपना मन से बजै छी। जे जे हम कहै छी से से कहू पदन धन कामर दबा नहीं आ तऽ। की कहिए? अहाँ कहियौ तिल चाउर, हम कहै छी तिल चाउर बहबे तऽ अहाँ कहियौ हँ बहबै। तिल चाउर बहबे? अहाँ बहब। हाँ तिल चाउर बहबे? अहाँ बहब। तिल चाउर बहबे? बहब कते भऽ गेलै? गई 5 बेर अभी तक कहि दै छी, अभी तक एक ईयर में हम नेर गुड़का देब। चुपचाप हम कहै छी ना जे हम कहै छी से करू, एक बेर और रहतै। तिल चाउर बहबे? अहाँ बहब। आ चुपचाप चूल्ही दोग में जाओ आ खा ले। चूल्ही देख में केना छियै तऽ? तऽ जतै खा ले। लिअ लिअ कनिया कहियो तिल चाउर बहबे? हाँ बहबै। लिअ कहियो तिल चाउर बहबे? हाँ बहबै। बाप रे तू केना नहि कहबे बहबे बहबे, तोरा तऽ ओहि सब पर बड़ा ध्यान रहै हौ। दूर बहबे बहबे, तू नहि बहबी तऽ दुनिया अन्हार हो जेतै गाय से दुनिया। कही तिल चाउर बहबे? हाँ बहबै। तऽ कहि के कहि ने हाँ बहबै। हाँ बहबै। तिल चार बहबे। हाँ, बहबे। हाँ बहबे। हाँ, बहबे। तो हमरा कहबे बहबे? तो केकरा गे हम तऽ बहब बहैत बहैत बुढ़ा गेली गई, जवानी हमर ढलि गेल गई, गई बूढ़ भऽ गेली। आँय भेलै आब कते अहूँ जे है से घोसने छी। पीछे जाउ ना। देखो कहाँ से कहाँ दिमाग हिनकर चलि जाइ छै। यहाँ चुप नहीं, यहाँ कैला बोलै छियै बेटी पुतोह के बात में? के दादी कालिया लाई देना, जल्दी चल लाई देना हमरा। बोहो पता नहीं तोरे, सबर कर ना पदन धन का के बेटा, सबर कर दै छियौ ना, चल बहिन बैठ। माय माय गय दाई के झुमरी तलैया। माय गोर लगै छियौ। जिया जिया बेटी हमर गई चलि एले गई। हां my. ये केना केना गोर लगै छी। जिया जिया आ गई मेहमान हमर, एतबे टा के भेल गई, दिनो दिनो छोटे भेल जाइ छै मेहमान। नहि, आइ यहाँ नहि, नहि, नहि। आँय पाहुन आउ बैठू। केना केना आना भेल? अरे बढ़िए से आइ गई बैठू, बैठू, लाउ, पुछबा परबा हवा बोय है। मचाइले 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 ना मचाइले ए ए मचाइले ए ए मचाइले। नीचा कर पहिले कर। अरे की भऽ की गेल? भेलै? की भेलै? मौसा हो मौसा की फूफा हो तोहर? कनिया धिया पुता है, छोड़ फूफा बुझी हमरा तर पता है नहीं चले ते दुआरे। अरे तऽ कुछ मारै छियै कथी ओझका दिन में? की बेटा? कहलियो अपन मोचा मोची नहीं हेतै। अरे बेटा मौसा मौसी नहीं एतो, तोहर मौसा मौसी गेलो अयोध्या, राम जन्मभूमि नहीं अथी होइ छै 22 तारीख के, वएह में गेलो वएह देखो बुझी। हाँ अहाँ पता छौ? हाँ, की? मामी तोहर आबै छौ। मामी आबै छै? हाँ लाई बनबै छी। हाँ आइहे कनिया एहिमे दहना पाक बनि गेलै है, मुरली कनका बैठ के कनका हाथे फाथे बना ना, मेहमान और गेलै देबै खाइ लए। माय। बैठ न बता। लाई मुड़ी नहीं बनेलखिन हन? तो बस की कहूँ मेहमान माँ सब आब चलि गेल छलै, बौआ नहि नहाइ छलै तऽ गेल छलै ओकरे ले बाहरे ले, बुझलियै? ताहि दुआरे नहि बनलै या बना दै छी तुरन्ते। अरे 2-3 दिन पहिले लोग बना ले है, अहाँ आइ ई बना नौकरिया रहल नहि बुझै छियै। छै हमर पुतहु केहन है, एक कपर जरौनिया भऽ जाबेर में कुम्हार रोपै लए खाली जेतै। सबके सामने हमरे बेइज्जती, हम कथी छियै? घर में घर में खेतै झिपा झिपा के कऽ। दादी के जल्दी चल लाई बनाने हम जाब के। ए my लाई ना के पाक खराब होय my. हाँ दी ना बौआ रौ दै तऽ। नहीं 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 नहीं। हाँ, हाँ, दै। चलाबत रहो my, नहीं चलाबत रहो, चलाबत रहो। अपने चलाबत एतऽ रहो। बनेतियै रहा माय, की कहू अपना दियाद में ने एक गोरा मरि गेलै तऽ छुतका लागि गेलै। देखियौ। तऽ सोचलियै केना मकर संक्रांति मनेबै वहाँ पे, चला, सोचलियै चला, ससुराइरे में जाइ छी मना लेबै। चला, ससुरा ने नीको नहीं लगे तो इधर चली। अच्छा कोई बात नहीं बेटी, तू चलि एले ना गाय गाय हाँ, कथी के माय। टेंशन छोड़ हटा। आ ओकरा बेसी दिन भऽ गेल छलै ओकरा गेल। तिले संक्रांति में मोर के छलै मेहमान माँ, की बाद में करबै? मरतै उ। की करबै, जे लिखल छलै उ हो गेलै। एहनो कहूँ लिखल रहतै कि तिला संक्रांति में तिल चूड़ा खा कऽ उ मरतै। हाँ हाँ अहाँ सब खाली गपे लड़ाउ आ तिल आ लाई जे है से कखन बनतै? जल्दी भऽ बनाउ गेलै लाई। बाबू हो, भऽ गेलै हो। अरे तू बना नहि नहि दे नहि खेबै। भैया रे कथी ले तू दुनू बाप बेटा हमरा मना करै छै रे? आग मरै छी। के जल्दी चल लाई एक घंटा बनाने से के। बनेलकै छी तू। बेटी आयल छै, दमाद आयल छै, जल्दी जल्दी बना के दियौ ना खेतै। अच्छा कोई बात नहीं, जल्दी बना तो कनिया हट तू के कथी बेटी। करै छ? की अरे करै छ? पानी दे, पानी दही, पानी बनाबै दही। छी, बनाबऽ जल्दी आ हम ओतऽ बैठै छी। ला ला तो बेटा रहो। जल्दी जल्दी बनाने के हमरा भूख लागल या। हाँ भाई बन नहीं गेलै, बन टेंशन गेलै, ले बन पोता गेलै। है या बना दै छी अहाँके हम तुरंते बना दै ला ला छी। ला हम खा ले छी दाई जी। हाँ। देखी भूखाल है कलही। बड़ सुंदर है तऽ तोरे ला ना बनेलियो पोता राव। मुँह लागि गेल। ए, दूर रे जेना कहियो देखने नहि रह। बच्चा लेकिन जीवन को बहिनी देखी तऽ देखी। कोई बात नहीं, हमहूँ ले एले छी। यै यै अहाँके कोन जरूरी है अभी खाय के? यै पहिने बाल बच्चा खेतै कि पहिने बुढ़बा मर्दाबा खा लेतै? यै आँय की बात करै छी? के माय खाइ दही ना। अभी बेटा खेबे जब नहीं सब लई लेते तो हम केला मुंह ताकू, सब खेते हम मुंह ताकू। गई लेबर सटकी मौगी गई ला त लाई तोरा एको रति लाज नहीं भेलो गई? हमर बेटी जमा आयल या तू केना खा ले ले? आँय यह है लव की मौगी के काम धंधा गाय। आय गई सौतिन के बेटी आय गई, यह यह लक्षण सिकल को मेरा तोर गाय। कते नीक लाई बनेले हमर माय। तो बुझियौ केना आंगना में उत्पाव से नहीं छै गे तोरा ई अभी तक खाय के छलौ गा? माय खाइ दे ना, बड़ नीक लगू लाई। सब अंगना में हमरा अंगना में अथी करो उजिया उठा दे गेलै, उजिया उठा देलकै। दूर सब देखी 20 सब गो खाइ के तऽ हम गोजरा बतेलहुँ, हमहूँ खाइ छियै। अते बना के हमरा कोनो फायदा भेलै? 20 गो 25 गो लाई बना देलियै, अभी तक एकटा नहीं हरिया ने। आँय? गे गए गए दूर जो जो के केहन भऽ गेलै? रखू ना, रखू ना। केहन भऽ गेलै तू गई भुटिया बनेरी? तिल के नहीं बनेलियै माय। मिर्चैया वाली ओते नहीं बाजू, अहूँ के खाए के है त खा लिया, ला लिया। हमरा खाए के है हैं? कि अभी तक हम अहाँ के जे नहीं से कर नहीं जाए। बाचल। माय तू खा ले, ले खो खो। आ, खिया दे, खिया दे। जे हमरा चुस चुस के राखी बेचे रे। गे दैया, गे दैया, गे तिला संक्रांति में केना सब लाइ देखै छी रहल गे। ये पाहुन, ये पाहुन के ये रजनी यार साहब। मम्मी अरे हमर मम्मी भगना कते नीक है, गे दैया, गे दैया। अरे तोरी के ताई लक्षण की के लेगा? माये माय हमर भौजी आ गेलै ये। भौजी भौजी आ गेलै। आइए अकेले अकेले तिला संक्रांति मना लेलियै आ भौजाई के खोजबो नहि कलकै। भैया के फोन गोर लगै छियन। जुआ जिया जिया खूब जिया। भैया के छलै फोन केने, कहलकै भौजी जा रहल छौ। हां दूर खेला करी नहि तऽ कहाँ तारो छी न। ये सर हो जिनी जी सबसे गला मिली आ हमरा किया ठुकरा दी? हमरा से भय पागल। आगे दा ई अंगना में कोन डरामा करे रे? नहीं, तोरा संस्कार नाम के चीज नहीं हो। आय मोर मेहमान आबे त ते मना को जाबे। हमर मामी आले, हमर मामी के जल्दी चल ला दी खाए ला। दैया। हट हट। कहली कि ये दाय अहाँ के अंगना में लोग सब कते सुंदर लागि रहल। हां सुंदर ये किया मामी बहुत सुंदर लागे। बैठल है कोना में? गए मौगी जल्दी जल्दी खो ना गए। या खाइते त छी, कते खाऊ मुँह त के जते त पेट रोटी तते त खाइ छी। खाना है हमर नने दनन दोसी झुमरी त लैया दाई। हां ये केना दलित दर ना है जना बाप जिंदगी में कहियो देखले कहियो नहीं। बाप जिनकी माय के देखने जे रहिते त एना के खैते आराम से लोग खाइ है ना। वएह ना। से की कहै छी पाबनि तोहर के दिन में नैहर भाग के चलि एलै कि सासुर में लोक रहै है। बच्चे ए कनिया खिचड़ी भऽ गेलै, लऽ जाओ सबके खिलाओ। अनाप शनाप बोले। बैठा दे हो हो तो बैठा जा, जल्दी जंतोली पीछा बना खिचड़ी खेबै। ओ फूफा हो खाली लाइए खेबो हैं? अच्छा खिचड़ी पापड़ जब बनल है खेबक ना खिचड़ी पापड़? दू चार गो लाल लागो ना खाली मुड़िए के मिलल, तिल के कहाँ तिल के? है खाली घुचल घुचल तक जे लाई खेने जाए कन आ तिल के लाई कहाँ हो कन त अब लाई चल नहीं ना आता खिचड़ी नहीं। पापड़ सब खाए। बात के ले। है यौ केहन छी केहन छी, पेट नहीं भरता मुंह नहीं दुखाय अते कहूं लाई खेला लोग खाओ खिचड़ी खाओ। भौजी खिलाय ना भौजी। ए कनिया की मुंह तकै छ? जल्दी जले जल्दी नहीं दह आए ना। तले तक निकालि दी सब गोटे के। हम ये my ताले हम लाई खाइ छी। हाय। हमरो खिचड़ी निकालू ये फोफी। केहन बात कहै छी? खाना बनि गेलै। ये खाना मामी के ये तऽ ये अंकित खाइ ना दिया। बैठ पोटा रे, बैठ जल्दी जल्दी। हम दादा नंग बचबे, हम दादा नंग बचबे। अच अच गुजक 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 घुसक त बुआ। गुजक। ला मिर्चैया वाली। हैया दै छी, हैया दै छी, भऽ गेलै पापड़ो तरा गेलै। ला दे दादी दे। सबके सब बैसे गेलै बुझलखिन। कोई कहलकै कि थाली लऽ लऽ के बैठे छियै। तऽ अपने तेरी मेरी में रहै छ हे कनिया। मोर मेहमान आयल जल्दी खिलाबा ना, फ्री हो ना राजकाज से। गई ओनाहिते केना दऽ देलकै? चटनी दही अचार दही दै छियै घिउ माँ। दादा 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 दादा। अरे बुआ घियो सब हेतै देखिए है। ला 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 जा जल्दी लाओ ना ला खिचड़ी। हैया दै छी। सासुर में एली तो खिचड़ी खाए ला एलियै ना? यो पाहुन आइ तिला संक्रांति है आ तिला संक्रांति में लोग खिचड़िया खाए है, शुद्ध है है। अरे मुर्गा मीट मंगा दिए। ठीके कहै छी मेहमान, तिला संक्रांति में खिचड़ी अचार और घिउ सारा शुभ होय है। आ पप्पो के आनि के दह बौआ। आइ मुर्गा खाए के दिन नहीं छै मेहमान माय, आइ मुर्गा खाए के दिन नहीं छै, खिचड़ी हिनकर गरमे गरमे। हिनकर दमाद ना राक्षस छथिन, राक्षस। के बाबू बच गया लेकिन बाबू का थाली में निकले थाली। ले बाबू ले ले जो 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 पूछ के खो। परस के लाबा। दऽ दै छियै। कहाँ है कुछो? पापड़ नहीं देबा, पापड़ नहीं देबा, ई मन से तऽ पहिला उगबैल रहै। अच्छा लेथुन बाबूजी। बाबू कनिया अथी चटनी आ घी अचार सब लबिया। हाँ हाँ बैठत सब आनै कितना छियै। दे दिल के हमरा पापल के। ला कनिया। दे दियौ। ए न मान ले देला। हैया ले ना बौआ है। हाँ। ओ हमरा दादा दिल के, हमरा दादा दू गो देब हमरा। ये भौजी की आक्रहर करै छी? केना है यहाँ के भौजी आय नाम गाम घिनबे वाली आय ए। लबर सटकी मौगी। जल्दी जल्दी ले गे चटनी। हाँ आलू के अचार दे ना चोखा। दादी के, ले अचार दे ना। आ, वो सही। तो दादी अचार ला। हे कनिया अचार जाना लाबा ग ना। अचार? हाँ। अच्छा ठीक छै, लऽ कऽ ओए आबै my छी। पापड़ दे ना ओने से तू को आय दू गो दे ना my पापड़। के जल्दी देना चल के केते तू जल्दी। हमरो लेबही? हां my. खिचड़ी के मेदन मेन अचारे भेलै। अचारे भेलै मेहमान, अचारे भेलै। खिचड़ी के चल गो यार। आय हाँ कोन कोन यार है रे? अले पापड़ हाँ। घी हाँ। दही अचार। ओ चारि गो भेलै ना। सही बात है भगना कहे सही। अचार दिया ना। अच्छा रुकू ना, मैं अचार के डब्बे नहीं भेटे छे। अच्छा आहे त सिक्का पाँच चार रखने छे से अचार लाब गन। सिक्का वाला अचार? हाँ। जे दहिया के देव काय साल के अचार छै, उघारे पुघारे है। तो हे जते कनिया पुरान अचार होइ छै ओते चहटगर लगै छै। हाँ लेकिन उघारे पुघारे से। त कोई बात नहीं, लाब गन जा ना, अच्छा, मुंह ठीक छै, देखै छ। हमरा की आइन दै छी। हां जा जल्दी लाब। My हमरा अचार दऽ दे, भूख लागल। सबर करे ना कनिया, दै छियै। जल्दी लाउ ने, कते देरी लगबै छी अहूँ जे है ने। मर में हम मर मेहमान त मर मेहमान, आ यहाँ के कोन लक्षण ये गेले ग कनिया लबला, सबर करू ना दै छी। जाले में अचार आने है ताले तू घी दे दी ना। दूरे बहु पता रुक दै छियो। अचार लाइए ले थुलो यह वाला। हां यह वाला यहाँ चार। बहुत पुराना छै। दहा ना पुराना है त की भ गेलै? ये सन कोले रहो। हाँ। यह यहाँ चार खेते त मन करते एक बेर खाओ से 10 बेर लेके मन करते। हां हां बुझलिए। कनि आरो दिया ना दाइ। कनी जादे लिअ पाहुन, अहाँ के तो हर चीज ज्यादा चाहिए। ये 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 बुआ, बुआ के दऽ दै छी हम, बुआ के बुआ आधा तू। हां लेथुन बाबूजी अचार। हे हे हमरा अचार पड़ि गेलै। हे हम दऽ दै छी, दऽ दै छी, हम सब कम में खाइ छी। ये कनिया हां अपने से कनका घी बांटत। अच्छा, पकड़ो। ये अपने से बांट, बढ़िया से बांटियो घी। हां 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 ई लिअ घियो गरम कऽ के देलियै। ओए ओए ए जाय जाय भऽ गेलै। जाय जेतै घी दऽ देलकै खिचड़ी में छै। ए मजा आबि जेतै। दियो करका के दियो एकदम। खिचड़ी में दू कि मुंह में पिया दू? खिचड़ी में दियो ना। नहीं अहाँ के तो विचार करे मुंह में पिया दू। कनका सबरे से खे, पेट नहीं झरा लगे, सबरे से खाब। अहूँ निकाल के खाओ ना। नहीं कोई बात नहीं, यहाँ और पहिने खाओ ना। खाली ना सब आदमी मिलजुल के खाओ तो नहीं भौजी अहाँ सब खाओ, हम दुनू सास पुतोह बाद में बाद में खा लेबै। तहे कनिया कनका मन सुखा के बजे नहीं लाबग। अच्छा ठीक छै, भगा देलखिन अंगना से सब मिल के। की करबै देखै नै छलै केना करै छलै परसों। आ चट जा या फट दबर मन सुखा के बोला के लके आब जल्दी जा। ठीके में पोता रे बड़ी बनल हो कनिया एहि बेर खिचड़ी त जेना कि एते टेस्टी बनल छन, मन करे कते खाओ कते खाओ। चहटगर लगैया ने। हां हां एक नंबर। आ अचार केहन लगैया? अचार बड़ सुंदर। चारू बड़ा टेस्टी। मन से खाब, सबर से खाब ना पेट नहीं झरा लगे। चलू बौआ ये देखी सबको खिचड़ी खाए बैठ के। सब पंगत में बैठ गेले, हमरा लग त बचबो नहीं केले होत। हमरा त हम बुझै छी। अरे तू कतऽ चलि गेल छली? कतऽ चलि गेल छली? तू मार के किया हमरा भगेला छै? अरे भगा देली तो भागे जेबी, खो ना। बौआ अहाँ खिचड़ी बचल है। आज तिला चकरात के खिचड़ी चमका ले का तू बौआ के ना। या नहरिया बा, या नहरिया तो बुआ रहो। या नहरिया, या नहरिया। सब आदमी जे है ना बैठ जाओ। देखी त खाइ बेर में केना कोन है। सरोजनी के साथ में बैठो, साहब बैठल आगू वहां पर। पता घुसे पानि बाप रे हटाबऽ। लुआ भाई दाल चचा के ना। झगड़ा करे जाय जा है। ई लिअ बौआ। ई बह पता ई हमरा घर से अंगना तक पेरैत रही। ई बड़ा बह पता हमरा पेरैये हो। पोता के केला गारि पड़ै हम छै। कट गेलियो के ई लिअ पापड़। सबर से कोना रह। तू हची आधा आदमी में चली एक नंबर के जा। जा ना, ना, कथी दादी के के नहीं चटनी गारि है पड़ै है। आलू के चोखा, आलू के चोखा खाओ ना। घिउ दियौ कनिया। घियो कनिया अचार दिह बौआ के अचार। अचार दे ना। अचार देबे हे करबै। कनिया हां अचार खेतै तब ना हेतै मन में विचार। जाथुन बेटा छै हिनकर बा। त कथी भ गेलै बेटा छै आरो त? खिचड़ी दिया ना दाइ, बड़ा टेस्टी खिचड़ी। बेटा टेस्टी बोल रहा खाना। हां हां खो ना। हां कते से टेस्टी अचार है, स्वादिष्ट लगैया खाना, निमन है ना बनल खिचड़ी। बड़ा टेस्टी। दादा आ अचार केहन है? एक नंबर अचार है। बढ़िया लगैया ने। अचार संगे पूरा खिचड़ी खिया गेलै। दादा हां पोता। अचाले पर तो खिचड़ी करिए। अचार है त दियो ना आरो। दूर सार कह के खाली अचारे खेता। अचार लेबै। अरे अचार खेबै तब ना विचार होतै, आगे की होतै नहीं होतै सब सोचबै ना अचार खा के। सही बात कलक फूफा, सही बात कलक। अचाले पर तो खिंचाए कौन खिचड़ी। पोता पोता रे कनी घुसक त कनी कुबेला कुबेला कनी घुसक ना। ला घुसक गेलिया गौल बोले। हं हं की भेलो? गे दादी गे। गिनहा गे देलकै। दादी गे। आय गे दादा पाइ देलको गे। आय यौ अहाँ के लक्षण की है यौ? धिया पुता है बैठल खाइ ले आ यहाँ भो भा करै छी। ओ बाबू ढारा फिर के नहीं आयल छलहक? झाड़ा फिर के आयल छलियै या। तो ये ना क्या पतला को ओ बाबूजी जाथिन की करिए? केहन छी? पोछिन पाइ देलकै देखा। दाइ के दाइ, जखनी से अचार चाटै छी तखनी से पेट में ढन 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 मारि रहल। आब के छोड़ला, आब के ये छोड़ला? कनिया, यहाँ के कोन लवा जाइए? बेटी पुतो भ गेल या, लेकिन अभी तक सिखली नहीं। बोली बजी मामी पातल के, मामी पातल के, मामी पातल के। हां सब लिहाज नहीं होय है। निर्लज्ज कहीं के। आय मर्दाबा पते ता चलते आ मौगी पते ता, एहनो कहूं बात भेलै? दूर जाओ। केहन आबे यहाँ के भौजी आय? केहन है यार नाम छिनबै वाली? तऽ हमरा की कहै छथिन? हमही कहलियै या। कनि घसकू तऽ यौ। इला लियो। आ की नाम है? ई होली ने दिवाली आ बम भटका छूटा लगले हो बा। अब हम खाना नहीं देबो, नहीं देबो। किया ये तो जोल जपा दे छै? दूर मेहमान, अहूँ के तऽ सोचबाक अरे चाही ने। की कहू, ये चार जखन से खेली हन। ये दाम ये बौआ मेहमान, यहाँ एना केला पद छियै? ये आइ खाय बेर में कहूं पदल कै गा? कनि पानि दियौ ने खाय लए दऽ देलक। अच्छा, दै छी ने। गनहा देलकै। बाबू पाइ देलकै। अरे, सब के पत्नी के बीमारी धऽ लेलकौ आ। पता नहीं गइल बेरा ना बेरी अनलक बेरा धऽ बेरी लेलकै सब या छोड़ नहि। रहल छी। हमी जाके पा दू, हमी जाके पा दू ने, हमरा मुँह पर क्या पा दै छी? हम अहाँके मुँह पर पा दू तऽ की? यौ, गाय में लॉकडाउन लगा लेने से जाय जाओ, वायरस घुसा लिया ना। कमने कमने दादा हो। हाँ। दादा, 5 रुपया ले बात। 5 रुपया? हाँ, ला ना। ले ना, ले ना। बाप रे। ये मैं ये की भरल है नाम में? की भरल है? सुन। कन्हैया गए। भटका में एक धऽ लेलकौ, धऽ लेलकौ भटका में। अरे, कहाँ से ले भटका रखने हम गदाई गदाई? की होता? सबके बुझाय आँख सड़ि गेलौ की? गदाइ गदाइ। कनिया, हमरे मुंह पर फेंक देलू ऐ। जिया क्या जिया, घुमाओ ना भर ओमहर, घुमा ना ओमहर, घुमाओ ना बा गदैया गे। कथी भेलै रौ? कोला ले, कोला ले, कोला ले। उतर उतर बहु पता। उतर, पेट हाल बोला ले। मैं कनि पानी दियो त, पानी दियो त। पेट गुलगुलाया गए। ये भौजी। अनहरिया तऽ, अनहरिया तऽ मोट दम भूसरी। की कथी? केहन भऽ गेलै करू कनिया? खाली है तखन से जेना बुझाय पेट में ढन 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 मारि रहल। अचार आ अचार। अरे बहिनी। कहलो कि हमरा आराम करे के, कनि हम खा लेलो ज्यादा, कनि आराम करो। रे बेटा रे, ओना कैला भेलो रे? ये पाहुन, ओना कैला भेल? गै बेटी, एना कैला भेलो गै? मर जाब, मर जाब, कदिया कदिया नहीं बचब। नहीं बचब रे। सब टीचा पोपा भेड़ा कर रहल। की भेलै गै कनिया? एना एना कथी ला भऽ गेलै ये अंगना में? हिनका मना करे छलिए कि अचार नहीं देथुन। 4 साल 5 साल पुराना अचार छले उ, घर पर घर में छिपकली मरले, गिरगिट मरले, की मरले ना, झोल मकरा पड़ले, नहीं पड़ले, के देखने छले से अचार खुआ देलखिन। सबके रिएक्शन भ गेलै, भ गेलै। अहाँ टेंशन नहीं लिया। डॉक्टर के हम बजा। डॉक्टर लग फोन करै छी। डॉक्टर के फोन कर, जल्दी बजाबो, सबके इलाज करते। अच्छा, टेंशन नहीं लिया, हम फोन लगबै छी। में मर जाब, मर। मुगी गए, एक लोटा पानी ला ना, पियब तऽ आत्मा के शांति मिलत गए। लिअ। जल्दी लागे। आउ। हाँ, हेलो। हरियर खटखट डॉक्टर बजै छियै? बोलिए, बोलिए। कहली कि हमरा अंगना में बहुते जुलुम भऽ गेलै। कहाँ से बोल रहे हैं आप? आँय, हम बजै छी चूनापुर से, मिरचैया वाली। ओहो, मिर्चैया वाली। हाँ, हम हाँ हाँ, कहली कि अहाँ कनि हमरा अंगना में जल्दी आउ। अच्छा अच्छा, ठीक। अचार खा लेलकै, बुझलियै? ओहो। बाप रे, तखन से सब पौधे ही अपना अपनी के। अच्छा अच्छा, रखिए, रखिए फोन। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। तो बुआ कनका, बाप रे बाप। अबे डॉक्टर, तू टेंशन नहीं लिया कनिया यहाँ। टेंशन नहीं लू। हाँ अरे हाँ, बिल्कुल मर टेंशन जाब। नहीं लिया। सब एक दिसन से भो भाटी टाके ने। सुन ना, मर्दा बाप पद ही त चलती तनका तो अपना भोजाई के कहीं गान में लॉकडाउन लगा लेते चबूतरा में। केना के लगैता आय अचार के रिएक्शन केना जेतै? आइ के दाइ बेकार अचार खा ले। कनिया मुंह बचा के। बाबू हो हम छोड़ा लिए हो। अरे तोरी वही के छोड़ है पतो नहीं चले से। मिर्चिया वाली। हां हां डॉक्टर या आता या तनका आया देखै छियै परसेंट के है तनका। बैठू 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 डॉक्टर जी, या कुर्सी लिया बैठू। ई डॉक्टर है या अनहर हाथ नहीं। अरे बाप बिना दिवाली का यहाँ पे सब फटाका छोड़ रहा है। डॉक्टर जी नहीं बुझाए बुझाए जना तते गन गन्हाय है सब केक दिसरे से बम फटाका फूटे गाय में से छूटे बम फटाका। की कहूँ अहाँके, अरे खिचली बुझि गेलियै, पापड़ घी आ अचार जखन से खेलियै तखन से तऽ आओर जेना लागै कन फैल देतै। अरे खिचड़ी से नहीं भेलै यहाँ 400 भेलै, 400 400 4 साल 5 साल पुराना अचार है। रुको डॉक्टर हमने बुझा 4-5 साल पुराना अचार है, ओनाहिते तो घरे पुखरे रखल छलै ह। घरे रखा था ये। हां देखो ना वो भी अचार। हां आ यहाँ खेल के जखन से सब तखन से घी पे पापा घरे रखा था ये। यो डॉक्टर जी घर में चले सिक्का पर चले टैंकर रखने, हमने बुझल कि अचार खेते त एना भ जेतै। वही तो मैं बोला खिचड़ी से थोड़ी हो सकता, बड़े बड़े डॉक्टर लिखते हैं, डॉक्टर खिचड़ी लिखते हैं पेशेंट को। अचार है यौ। इलाज कर दीजिए। अरे कर रहे हैं बाबा, कर रहे हैं, सब कमजोर हो गया है। पहले हमको इलाज कर दीजिए। अरे सबको करेंगे। कोन लबाज होगा गई अभी वायरस कम कर ना। ये मामी तो आवलो जे है ना डॉक्टर लेके मुंह पर लाइव के पाई देलकै। थोड़ा भी सर विचार नहीं है, थोड़ा भी सर विचार नहीं है। अचार पेट में रिएक्शन करे है, रिएक्शन करे है। क्या हो रहा है मिर्चैया वाली? कैसे बुलाई है? यही दिखाने के लिए, यही करवाने के लिए बुलाई है। और पाहुन हुए यहाँ का, पहले सबसे पहले हमको इलाज कर दीजिए। देखिए आप लोगों अचार रिएक्शन कर गया, ठीक है ना? बारी बारी से इंजेक्शन लगा उसके बाद ठीक होगा, ठीक है? इंजेक्शन पे इंजेक्शन सबसे पहले इमोगी के लिए, इमोगी पर आप पौधे करके एक एक करके लगेगा, एक एक करके, ठीक है? चलिए चलिए चलिए। ये जो सुइया पहले तू लिया लेना गाय। अरे बेरा पेरी पड़ते, बेरा पेरी पड़ते। आ ओए ओए ये मामी ये आंख लाल चलम नहीं होया, आ तो बैगना खला या बैगना के मुंह पर पारे छै। इलाज करू हम। ए तू अदल का छुया निकला निकला, जाओ जाओ जल्दी जा। इमोगी बड़ा घिनबै छै तखन से। आ केना पागल छियै यो न कहू पता गाय में जुबान लगा ना रहो, गाय में जुबान लगा ना। चलिए मिर्चिया वाली दूसरे ले आओ। हां दे जो जो तू जो केना केना पदे छै बेटा रहो हैं गाय में आ चुका ना। जो मन से जो जो आ गई मैं हो थरा भेल आ भूस भूस तखन से मारे छै। आय एको रति इलाज नहीं होई। हां डॉक्टर जी हमरा बेटी के लिया गेलै सब अंदर। कन्या यहाँ छोड़ लिएगा। मैं हम कहा यहाँ छोड़लखिन हँ? जब नहीं छोड़ल के हम नहीं छोड़ल त के छोड़लकै? My बुढ़बा छोड़लखिन हन। बुढ़बा छोड़लकै ई बह पता अनहरिया। पहिले या तू जो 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 निकल बेटी अनहरिया। बाप रे बाप परेशान कर दे तखन से। कन्या यहाँ चीख लेलिएगा। नहीं हम चिखलिए, ई चिखलखिन तखन से ई हम ही नहीं पदे छियै, यहाँ को पदे छियै, यहाँ पजरा में सब मुंह पीछे है या ई कपड़ा देखै छलियै। मेहमान है सुइया लू। ओही के बारी है, जाओ घीचू डॉक्टर साहब एकरा। अरे बाप रे बाप चलो छोटा। कहाँ से ऐसा ऐसा पेशेंट को मैं पहली बार देखा हूँ। डॉक्टर केना की रहल है? अरे बाप रे मत पूछो मत पूछो। डॉक्टर अहूँ के घुस गेल। अरे क्या बताए, इतना पेशेंट को देखते देखते मैं खुद पेशेंट हो गया हूँ। अरे बाप रे कुछ समझ में नहीं आता। पेशेंट बन गेला। सही में तो हम खोल पैसा भेल मेरा डॉक्टर फीस जी? दीजिए मैं जाऊँगा, ठीक है? आँय, फीस 1000 रुपया। देलखिन हुआ। चुपू ना कनिया। जल्दी कीजिए मिर्चाई वाली, नेक्स्ट टाइम से मुझे मत बुलाइएगा, ठीक है? नहीं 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 डॉक्टर जी। हाँ, हाँ। नहीं नहीं, ककरो तबियत उबियत खराब हो जाते मर्जेंसी में जाते। और याद रखिए, किसी भी खाने पीने वाले चीज को ढक के रखना चाहिए, ठीक ठीक है कहै छै डॉक्टर साहब, आब हमरा और होते ओहन गलती नहीं हाँ, हेतै। याद रखिएगा। ठीक है डॉक्टर कहै छै साहब। अपना सास के कि नहीं खिलाथिन अचार, बहुत दिन के छै। अन्यथा यही बीमारी होता रहेगा, यही हाँ। प्रॉब्लम समस्या होता रहेगा। तोर भौ जाए और कहियो अचार दियो ना, अचार कहियो ठीक तऽ है, खेने चलते नहि हैं, रहौ बाउ चलते हैं। जनम में। बाप रे बाप। आ सबसे बेशरम वाला काम केलको तोहर भौजाई, हमरा घर वाला ना अरे, गैर ओकरे- अलगा अलगा पौधे दे छलो, चबूतरा अलगा अलगा गई। केहन बात कहै छथिन, ओकरे कोनो गलती छै? हैं? सबटा गलती तऽ अचार के छै। हाँ? अचार के छै, अचारो सबटा के ने गलती। हिन करके ई खिया देलखिन सबके, अते पुराना अचार, आ ओहो में ओ घर पर घर छलै हन तऽ। हे कनिया, हम क्या गेलियै होली नहीं दिवाली अचार खिला देबै तऽ बमे भटका फूटऽ लगतै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना सबसे पहले अहाँ सबके तिला संक्रांति के यानी मकर संक्रांति के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। दर्शक बंधु देख लेलियै अखुनका वीडियो में अहाँ सबके हम चाहलहुँ कि आइ पाबनि तिहार के दिन में अहाँ सब खूब हंसू, ताहि दुआरे किछु कनि एहिमे मसालेदार वीडियो बनाबऽके हम कोशिश केलहुँ कि किछु मसालेदार बनै जे अहाँ सब हंसी, आओर किछु चीज अगर एहिमे कोनो गलती भेल हेतै तऽ अहाँ सब हमरा क्षमा करब। तऽ इएह देखाबऽके हम एहिमे कोशिश केलहुँ एहि वीडियोमे कि कोनो भी चीज खाय पियऽवला जे चीज हेतै, खान पियनवला कोनो भी चीजके ढकि कऽ रखबाक चाही। बहुत सारा गाँव घरमे लोकसब रहै छथि, तौलामे मटकूरीमे कोनो भी बर्तनमे खाय पियऽवला चीजके उघारे छोड़ि दै छथिन। आब अहाँ ई कहियौ कि खाय पियऽवला चीजके कतहु अहाँ उघारे राखि देबै, ओहिमे छिपकिली गेलै कि मूस ओहिमे की कऽ देलकै कि कोन अन्न, मतलब अलग अलग छोट मोट बहुते सारा कीड़ा मकोड़ा जीव जन्तु होइ छै घरमे जे चार बनेरी सबमे रहै छै, तऽ ओ सब चीज जब खायवला चीजमे जेतै तऽ ओ तऽ जहर बनि जेतै, पॉइजन बनि जेतै। आओर हम अहाँ जाइ छियै आ चटसँ जे छै से जीपर लऽ लै छियै चटकार, उएह चीज बादमे जाकऽ खतरनाक बनि जाइ छै। तऽ हम ई देखाबऽके कोशिश केलहुँ हन कि कोनो भी चीज अगर खाय पियऽवला छै तऽ ओकरा ढकि कऽ राखू, अपने सब झाँपि कऽ राखू। बस इएहके साथ मकर संक्रांति अहाँ सब खूब बढ़िआँसँ मनाउ, खूब बढ़िआँसँ तिला संक्रांतिमे जे छै नहाउ धोउ आओर भिनसर भिनसर लाइ आ तिलबा खाउ। हमर पूरा टीम के तरफसँ, ए एम फिल्म प्रोडक्शन के पूरा टीम के तरफसँ अहाँ सबके ढेर सारा मकर संक्रांति के शुभकामना दऽ रहल छी। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।